By Radhe Radhe star. Hello friends, तो आइ बहुत जबरदस्त वीडियो लए के आयल ही अहाँ सबके बीच। मैथिली रोस्ट वीडियो, सिंगर के नाम ही प्रिंस पिया जी। तो ई वीडियो बहुत ही भयानक वीडियो बने वाला है, तो ई वीडियो के शुरू से लास्ट तक अहाँ सब देखू, बहुत मजा मिलत। होली में चोली भिंगल ही, होली में चोली भिंगल। हमर को तू साफे बुर ले ले ही की होली में चोली नहीं भीगेते तो होली में की तोरा की कहियो। अभी बंद कर, मुंह मत खोलबा, ज्यादा हम गलत बोले नहीं चाहियो, एहि खातिर हमरा मुंह नहीं खोलबा। होली में चोली भिजल के भिजबेल दई, आगे और कुछ बोले को तो खुल के बोल। लहंगा से टप टप चुओ, कि लहंगा से टप टप चुओ, रनिया को लड़ गे। लहंगा से टप टप चुओ, रनिया कहलर गे। एगो काम कर ने बहिन, एगो काम कर, तू तू मुँह में मुँह लगा दही, मुँह लगा के जिस चट चट चाट पूरा चाट के खत्म कर दही, नहीं कलर टपकते जानली। लहंगा से चुओ कलर के तो मुँह लगा के चाट ने ओकरा तू। सरा नहीं हमारा पुरेले। का तोहर नहीं पुरेल को ऐसन किया लगेने रही असरा जो तोरा उ पूरा नहीं किया पेल को, तनी हमरा डिटेल में बतेबी की। दोसरा से रंग डलेले। भाई हमरा सुन के न बहुत अफसोस भलो, तोहर असरा नहीं पुरेल को दोसरा से रंग लगेल के। हमरा लागे हो न तोहर पिचकारी ने भाभी के सामने न छोटा पड़ गेले, तो यह खातिर नहीं उ दोसरा के पास चलि गेलो, ओकरा से रंग लगेबे लेलको, कियाकि कहीं ओकर बड़का पिचकारी हेतै मोटका मोटका, तोरा पास छोट पिचकारी रहो, एहि खातिर ओकरा मन नहीं भरल तो दोसर से रंग लगे लेलको। छोड़ी बंगाल से तू नाचे, अभी उमर छौ तोहर काचे। ई बंगाल से तू नाचे, अभी उम्र हो तोहर काचे। बच्चो बंगाल से नाचे लाबे या झारखंड से नाचे लाबे या उ विदेश से नाचे लाबे, तोरा का दिल फटे हो, ओकर उम्र कांच है या चाहे ज्यादा रहे, तोरा उसके प्रॉब्लम हो। तू नाच देखल करी, चुपचाप नाच देख ने बे। अमाल लागै छही होट कपड़ा पेनै छही छोट। लागै छी हॉट कपड़ा पिन्है ही के छोट। ई बात तो सच हो कि माल उ हॉट लागे, लेकिन तोरा आँख में की गधा वाला की कहियो उ कसोल हो की ओकरा कोन चरका तू ओकरा देखै ही वही तो आलू के चश्मा लगेने ही आँख में की उ तोरा कपड़ा छोट छोट पिन्हने नजर आबै हो जे तू की कहियो होबै मुगुर लेल आदमी सब नहीं तो कतौ से तोरा सबके दे दियो वीडियो बनबै ले। छही छोट लहंगा किए उठाबै छी गे। हरो हरो बड़ा गया हरे हरो डूब के मरि जो न, डूब के मरि जो न बहिन, ओकरा उहे सरिया के नीचा डूब के मरि जो नहीं छौ। बहिन सरिया पिन्हे तो लहंगा किया उठाबै ही, बहिन डूब के मरि जो न, उहे सरिया के अंदर डूब के मरि जो न। बेशरम आदमी सब नहीं तो पिन्हे सरिया लहंगा किया उठाबै छी। फ्रेंड्स अगर आइ के वीडियो अच्छा लागल है तो हमरा वीडियो के लाइक कमेंट शेयर जरूर करबै और चैनल सब्सक्राइब कए देम और बेल आइकनो के भी साथ में दबा देम। ई वीडियो सिर्फ और सिर्फ एक मनोरंजन के लिए बनायल गेल है, तो वीडियो के सिर्फ एक मजाक मजाक के रूप में देखबै और मजाक मजाक में वीडियो के न भूलि जायब।